अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। 2025 केर बिहार विधानसभा चुनाव में भाजपा नेतृत्व वाला एनडीए के जबरदस्त जीत भेट सकैत अछि। पहिल चरणक मतदान सं पहिने जारी पोलस्टैटक ओपिनियन पोलक अनुसार बिहार एनडीए के 133 सं 143 सीट पर जीत भ सकैत अछि। पोलस्टैटक ओपिनियन पोल में असगरे भाजपा के 70 सं 72 सीटक भविष्यवाणी कयल गेल अछि, जखन कि विपक्षी दलक महागठबंधन के 93 सं 102 सीट भेटबाक अनुमान अछि। आंकड़ा के अनुसार प्रशांत किशोरक जन सुराज पार्टी सेहो बिहार में अपन खाता खोलि सकैत अछि। बिहार विधानसभा चुनावक पहिल चरणक प्रचारक अंतिम दिन काल्हि दरभंगा में उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथक रोड शो में भारी भीड़ जमा भ गेल। लोहिया चौक सं शुरू भेल मछली चौक धरि पहुंचल जनसैलाब उत्साह सं भरल छल। सड़कक दुनू कात आ छत पर ठाढ़ लोक सब योगी योगी, जय श्री राम, भारत माता की जय, मिथिला धाम की जय, माता जानकी की जय आ हर हर महादेव केर नारा लगौलनि। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी एसआईआर के खिलाफ काल्हि कोलकाता में पैघ रैली केलनि। टीएमसी के आरोप अछि कि भाजपा आ केंद्र सरकार मिलके बंगाल में मतदाता के नाम हटाबे केर काज क रहल अछि। इम्हर भाजपा ममता बनर्जी पर रोहिंग्या के मतदाता सूची में शामिल करबाक आरोप सेहो लगौलक अछि। एहि मुद्दा सँ बंगाल में राजनीतिक तनाव बढ़ि गेल अछि। तेजस्वी यादव योगी आदित्यनाथक टप्पू पप्पू आ अप्पू केर बयान पर पलटवार करैत कहलनि जे योगी आदित्यनाथ एकटा एहन मुख्यमंत्री छथि जे सीएम बनिते देरी अपन खिलाफ सबटा गंभीर मामला के वापस लऽ लेलनि। तेजस्वी यादव कहलनि जे भाजपा सदस्य जाहि तरहे गप्प करैत छथि ओ बहुत दुखद अछि जे एहन लोक जनप्रतिनिधि छथि, एहन लोक उच्च संवैधानिक पद पर बैसल छथि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काल्हि मंगल दिन राष्ट्रीय लोकतांत्रिक गठबंधन यानी कि एनडीए के महिला कार्यकर्ता सं बिहार विधानसभा चुनावक पहिल चरण के प्रचार अभियानक आखिरी चरणक दौरान बातचीत कयलनि। भाजपा आ एनडीए के समर्थक सं बात करैत प्रधानमंत्री मोदी कहलनि जे रिकॉर्ड संख्या में महिला चुनावी सभा में भाग ल के नारा लगा रहल छथि। ओ कहलनि जे हमरा एहि में कोनो संदेह नहि अछि जे बिहार में एनडीए के प्रचंड जीत हासिल होयत। बिहार विधानसभा चुनाव में पहिल चरणक मतदान सं ठीक पहिने केंद्रीय मंत्री आ जदयू के वरिष्ठ नेता ललन सिंह के एहि टिप्पणी पर विवाद भ गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे मोकामा में हुनक भाषण पर राजनीतिक हंगामा के बीच चुनाव आयोग सेहो कार्रवाई केलक अछि। पहिने ललन सिंह के चुनाव आयोग नोटिस जारी केलक और आब हुनका खिलाफ एफआईआर दर्ज करौलक अछि। बिहार में 243 विधानसभा सीट पर चुनाव होवे वाला अछि। पहिल चरण में मतदान 6 नवंबर के अछि। मतदान के अंतिम दिन सब दलक नेता सब जोरदार तरीका सं अभियान में भाग लेलनि। बिहार विधानसभा चुनाव 2025 के लेल राजनीतिक गतिविधि जारी अछि। पहिल चरणक मतदानक लेल प्रचार मंगल दिन के समाप्त भ गेल। राज्यक 243 विधानसभा सीटक चुनाव दू चरण में 6 नवंबर आ 11 नवंबर के होयत। पहिल चरण में 6 नवंबर के 121 सीट पर मतदान होयत, जखन कि दोसर चरण में 122 सीट पर मतदान होयत। मुजफ्फरपुर जिला में नियमक उल्लंघन करे वाला ड्राइवर के खिलाफ ट्रैफिक पुलिस लगातार कार्रवाई क रहल अछि। एहि संबंध में परिवहन विभाग 46,000 सं बेसी वाहन मालिकक पहचान केलक अछि, जिनका लग 3 से बेसी बकाया चालान अछि। परिवहन विभाग चालान के मुताबिक चालान के भुगतान नहीं करे वाला के वाहन रजिस्ट्रेशन रद्द करे के प्रक्रिया शुरू क देलक अछि। खबर छल जे 1 जनवरी 2025 सं 31 अक्टूबर 2025 तक ट्रैफिक थाना 29,000 सं बेसी वाहन मालिक पर जुर्माना लगौलक, जाहि में ड्राइवर सं कुल 45 करोड़ 55 लाख 24,519 सं अधिक के जुर्माना वसूली कयल गेल अछि। सोमदिन देर राति एसडीओ रंजीत कुमार रंजन आ एसडीपीओ मुकेश कुमार साहा संयुक्त रूप सं फारबिसगंज के ज्योति होटल परिसरक भीतर दूटा अलग-अलग स्थान पर छापा मारि के 35,72,610 टका नगद जब्त क लेलनि। एहि सं होटल परिसर के भीतर हलचल मचि गेल। उत्तर प्रदेशक अलीगढ़ के पास 1 2 3 6 7 अप विक्रमशिला एक्सप्रेस के आतंकी अपहरणक खबर और ट्रेन में बम के अफवाहक बाद भागलपुर सहित सब रेलवे स्टेशन पर अलर्ट जारी कयल गेल अछि। एम्हर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के चुनावी रैली 6 नवंबर के भागलपुर में होय वाला अछि। एहि संबंध में विशेष सतर्कता बरतल जा रहल अछि। एहि संबंध में आरपीएफ के वरिष्ठ अधिकारी कईएकटा दिशा निर्देश जारी केलनि। मैथिल समाज किराड़ी द्वारा मैथिली कवि कोकिल विद्यापति जी के 599वां अवसान दिवस के अवसर पर दिल्ली के उगना महादेव मंदिर विद्यापति नगर किराड़ी में अवस्थित अभिनव जयदेवक आदमकद प्रतिमा पर माल्यार्पण पुष्पांजलि सह सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित कयल गेल। विगत 2 नवंबर 2025 के विद्यापति भवन पटना में आयोजित 72म विद्यापति स्मृति पर्व समारोह में मिथिलाक्षर लेखन प्रतियोगिता में प्रथम स्थान प्राप्त केनिहार मिथिलाक्षर साक्षरता अभियानी शिवम झा एवं द्वितीय स्थान प्राप्त केनिहार यशोदा कुमारी के यशोदा देवी स्मृति मिथिलाक्षर लेखन प्रतियोगिता पुरस्कार प्रदान कयल गेल। दुनू गोटे के मिथिलाक्षर लेखन प्रतियोगिता में प्रथम एवं द्वितीय स्थानक लेल पुरस्कार चेतना समिति के अध्यक्ष आ सचिव द्वारा प्रदान कयल गेल। चेतना समिति पटना के तत्वावधान में आयोजित 72म विद्यापति स्मृति पर्व समारोहक भव्य आयोजन भेल। समारोह विद्यापति भवन पटना में 2 एवं 3 नवंबर तदनुसार रवि आ सोम दिन संपन्न भेल। एहि द्विदिवसीय समारोहक पहिल दिन कार्यक्रमक उद्घाटनक पश्चात श्रद्धांजलि, पुरस्कार वितरण, सांस्कृतिक कार्यक्रम, कवि सम्मेलन एवं नाटकक आयोजन भेल। आगंतुक अतिथि एवं दर्शकगण सब कार्यक्रमक भरपूर आनंद लेलनि। दोसर दिन समारोह में राज्यपाल आरिफ मोहम्मद खानक गरिमामयी उपस्थिति सँ सभागार ऊर्जस्वित भेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।